जय मिथिला जय मैथिली। हम आयुष कुमार झा बहुत दिन बाद आबि गेलहुँ हेँ एगो नया वीडियो लऽ कऽ। तऽ अहाँके सबके बुझले हैत कि हम गाम देहातसँ छी। आइ बहुत दिनके बाद कहियौ कि फेरसँ मतलब बहुते तऽ बेर तऽ केबे केलहुँ हेँ, एहि सालके दोसर बेर हम फेर अपन खेतमे मौसरी बाग करऽ जा रहल छी। अहाँ देखते हैब। तऽ यदि अहाँ गाँव देहातसँ छी आ गाँवके मजा दूरे रहि कऽ लेबऽ चाहै छी, हमर वीडियो देखैत रहियौ केना मौसरी बाग होइ छै, केना की होइ छै। चलू मिलै छी खेत पर। देखियौ इएह होइत अछि बिया। ये हमर खेत दूगो एक कात, पहिले एकरा छिटै छियै तहन एकरा छिटबै। एहिमे खादो सब छै। तऽ आब हम ई कैमरा जे छै अपन भायके बुआ जीके हाथमे दै छियनि। बुआ जी देखियौ केहन कैमरासँ शूट करै छथि, केहन ब्लॉगर छथि इहो। देखियौ एकरा एना कऽ लिअ, एना कऽ दुनू हाथके बीचमे एना एना छिटनाइ जे छै से चालू केलहुँ हेँ। आना आगा, आना आगा। इएह जे छै अपन सबके मिथिलाञ्चलक सुन्दरता छै, बुझलियै। आ ओना एखन किछुए दिन बाद छठ महापर्व सेहो चालू हैत, तऽ छठ महापर्वके अहाँ सबके हार्दिक शुभकामना एखने कहि दै छी। आ छठि पर सेहो खतरनाक ब्लॉग अपलोड करबै, अहाँ सब आब तैयार रहू। आब हमरो जोश चढ़ि गेलै। खाली वीडियोके लाइक सब्सक्राइब करू। मौसरी ठीकसँ पहिले बात करऽ दियौ तऽ घर पर बात सुनि लेब। देखियौ ओ खेतमे छिटा गेलै। आब एहि खेतके बिया खोलि रहल छी। आ बियाके संगे खाद। एहि खेतमे घरिया बिया छै। घरिया बिया बुझै छियै ने? घरवला बिया। देखियौ केहन होइ छै घरवला बिया। घरवला बिया देखियौ, घरवला बिया देखऽमे तऽ अहाँके खराब लागत। ई कथी छै? ई छै केराउ। केराउ छै? खेसारी छला हमरा देखामे तऽ। खेसारी केराउ दुनू जे कहियौ अहाँ। कनि अहाँ की किसान बनब, हमरा तऽ समझ नहि आबि रहल है। कनि मनि मैथिली हमर कमजोर है। मैथिली की अहाँ ज्ञान नहि है, अज्ञानी छी हम, मूर्ख छी। अहाँ बिया तक नहि चिन्है छियै। अरे यार तू बेइज्जती नहि कर, चिन्है छियै यार बिया। खेसारी कम छै, केराउ ज्यादा छै। उल्टा रे केराउए बेसी छै, कम छै। केराउ कम छै। हमरा केराउए देखायल, ऊपरमे केराउ कम नहि राखल छै। तऽ फेर छठिके तैयारीमे घाट ताट छीलू, मिल मिलाप करहु, लोक सबके बाट नहि छीलू, छठिके घाट छीलू। अच्छा ठीक छै। ई जे अहाँ छठिमे करि रहल छियै से कहिया तक कटेतै? कथी कटे? ई बुआई जे अहाँ करि रहल छियै, ई फसल कहिया तक भऽ जेतै? ई सब गप के लेल हमर पप्पा सँ संपर्क करू। मोबाइल नंबर? मोबाइल नंबर है 87 0 88। आब खाद छीट रहल छी। कैमरामैन नहि नीक है, बेर बेर सीधा कैमरा खींचऽ लागैया। देखियौ ई खाद छै, यूरिया डीएपी मिक्स छै। ई की होइ छै यूरिया डीएपी देलासँ कोन फायदा होइ छै? ई खाद किया दै छियै? उपज बढ़ाबऽ लए खाद दै छियै। देह पर नहि छीट। बेकार कैमरामैन है हमर, सपोर्ट करऽ के बदला। अपन सबके देशके भूमिए बहुत उपजाऊ अछि। खाद ताद दऽ कऽ देशके भूमि बंजर नहि करू। बकचोदी अहाँ नहि करू, ठीक छै? अहाँ चुपचाप वीडियो बनाउ, बंजर नहि करू। ई सब जे छै ने से खाद देनाइ सेहतके लेल हानिकारक नहि छै, सेहतके लेल ई फायदेमंदे छै। यहाँ देबै तहन ने मोट फसल हेतै, बेसी पाइ कमेबै तहन ने वेगेनार किनबै। एखन तऽ नारे उठा रहल छी। अहाँ खाद दऽ दऽ कऽ जमीन बंजर कर रहल छी, अहाँ पर एफ I R दर्ज होबाक चाही। ठीके में नहि एफ I R दर्ज। देखियौ पूरा बिया छीट देलियै, आब ई ट्रैक्टरसँ जोता रहल छै फेरसँ, दोसर चास कहियौ, दोसर चास भऽ रहल छै। चलू तऽ अगर अहाँ सबके अगर ई हमर ई खेती बाड़ीके वीडियो नीक लागल हुए तऽ वीडियोके लाइक करू, हमर चैनलके सब्सक्राइब करू। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।